फेसबुक प्रोफाइल लॉक करे वाला फीचर नेपालो में लॉन्च कर देलकै। बहुत खुशी के खबर है साथी सब। एहिसे पहिले नेपाल में फेसबुक लॉक करे के फीचर नहीं आयल छलै, लेकिन आब नेपालो में फेसबुक प्रोफाइल के आब लॉक कर सकै छी। तो साथी सब, फेसबुक लॉक करे वाला फीचर कोई है, केना के फेसबुक प्रोफाइल अहाँ लॉक करबै, बस हमरा साथ 1 मिनट बनल रहू, आसानी के साथ सीख जेबै। अपना फेसबुक प्रोफाइल पर आके 3 डॉट पर क्लिक करबै। लॉक प्रोफाइल के ऑप्शन अहाँ सब देख रहल छियै साथी सब, एहि लॉक प्रोफाइल के ऑप्शन पर एना के क्लिक कर देबै। अहाँके एहन इंटरफेस खुलि के औतै, नीचा में लिखल है lock your profile. Lock your profile पर क्लिक करबै। You locked your profile. साथी सब, प्रोफाइल सक्सेसफुली लॉक भऽ गेल छै। ओके पर क्लिक कर देबै। अब अहाँके फेसबुक प्रोफाइल लॉक भऽ गेल छै। यदि अहाँ अनलॉक करऽ चाहै छी तऽ ओहिके लागि अहाँके फेर से 3 डॉट पर क्लिक करे पड़तै। अनलॉक प्रोफाइल पर क्लिक करबै, तब लिखल है अनलॉक, अनलॉक पर क्लिक कर दैके छै। अनलॉक your profile फेर से नीचा में लिखल है, ओहि पर क्लिक कर दैके छै। You unlocked your profile. साथी सब, आब अहाँके प्रोफाइल अनलॉक भी भऽ गेल छै। एना के साथी सब लॉक अनलॉक अहाँ अपना प्रोफाइल के करि सकै छी। वीडियो हेल्प लागल होइत तऽ एगो लाइक एगो शेयर अवश्य कऽ देब। Thank you so much.